आब चुप रहू पापा। अहाँके सब किछु आसानी से मिल रहल यऽ ने, ताहि दुआरे अहाँ इज्जत नहि कए रहल छियै। सब करै छै। हम तऽ किछु केबे नहि केलिए परिवार के लिए। हैं? नहि पापा, अहाँ परिवार के लिए बहुत किछु केलिए हँ। हम बस एते कहऽ चाहै छी, बाप सिर्फ मकान बनबै छै, लेकिन मकान के घर माय बनबै छै अपन प्यार दुलार स्नेह दए कऽ। और पापा, मकान सब बना लै छै, लेकिन घर बनायल सब बुते नहि होइ छै। ये हमरा माफ कए दिअ, हमरा से गलती भए गेल। एनाही अगर दुनू खुश रहबी तो तू सब जतऽ कहबी जेना कहबी हम बियाह कए लेबो, बस खुश रह यार। ये इएह बात पर एक कप चाय बनाओ। ठीक छै, ने आबै छी। ई ककर फोन छियै? हमर फोन छियै, ला। साकम वाली बाबू।